ସେଇଟା ଅଛି ଭାଇଙ୍କ ଗାଡି, ଏଇଟା ମୋ ଗାଡି। ଏଇଥିରେ ଭାଇ 20,000 ଟଙ୍କା ଡାଉନ ରେ ଅଛି ନା କଣ କହୁଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା 20,000 ଡାଉନ୍ ଅଛି ତ ମୁଁ ଯୋଉ ଗାଡି ପାଖରେ ଛିଡା ହେଇଛି ଏଇ ଗାଡିର ନମ୍ବର ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବେ OD05 BG8078। ତ ଏଇ ନମ୍ବର ର ଗାଡିଟା ଆପଣଙ୍କର 20,000 ଲେସ୍ ରେ ପାଇପାରିବେ। ଆଉ ଭାଇଙ୍କ ପାଖରେ ଯୋଉ ଗାଡିଟା ଅଛି OD02 ନମ୍ବର ରେ ଅଛି CE5727 ରେ ଅଛି। ସର୍ଭିସ ରେକର୍ଡ ସହିତ ସବୁ ପ୍ରକାର ଗାଡି ଭାଇଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରୋଭାଇଡ କରିଦେବେ, ସବୁ ପେପର ଅପଡେଟ ସହିତ। ଏଇଟା ଭାଇଙ୍କର ଅଛି କେତେ ପ୍ରାଇସ୍ ଟା ଆଉଥରେ କହିଦବ। नमस्कार, जय जगन्नाथ। मु शुभम आपन को वेलकम करूची ओडिशा टेक बूस्टर को। बर्तमान बैकग्राउंड देखि आपन सब जानि सारथिबे, बहुत स्मार्ट व्यूअर्स मोर नियत आपन माने जानि परथिबे। चैनल टी आपन से पर्यंत सब्सक्राइब करना छाड़ू, आपन सब्सक्राइब करदे। मु जानि बढ़िया बढ़िया कंटेंट एथरे आछि, आपन देखि परथिबे। बर्तमान ट्रक या पर पाखकू जिबा हमें हाइवा, तापरे जिबा जेसीबी, तापरे पूरा प्लेन पर्यंत जिबा। किंतु सब्सक्राइबर जदि नॉक करछन ताले कर दियंतु, निहाती जिबा हमें। तो मान अछंती हम सहित जेन्ना बाबू भाई, केमती अछंती? पूरा तो सेकंड हैंड मोटर शोरूम रे पूरा डाला गाड़ी सेगमेंट रे जेन्ना बाबू कहले सब पूरा वेल नोन परिचित भुवनेश्वर रे। तथापि भाई आपन को तरफ हम चैनल ले टिके नमस्कार आज्ञा, सौररंजन जेना प्रोप्राइटर ऑफ आदिमाता मोटर्स आज्ञा। आउ गाड़ी रो बहुत गुड स्टॉक अछि, बहुत सारा स्टॉक अपन हायर सेगमेंट जे ना लोअर सेगमेंट जे आज्ञा। आपण स्टार्ट करता भाई लोअर सेगमेंट रू। ठीक अछि, काहे कि ना बढ़िया बढ़िया लोअर सेगमेंट अपन गाड़ी देखै। काहे कि ना हमर व्यूअर्स मानन को पूरा लोअर सेगमेंट ता भारी इच्छा। सेमाने चाहूचंती किछि पैसा इन्वेस्ट करी कि ना, जदि कोन स्टूडेंट भी अछंती दि पैसा इनकम जेमिति करि परिबे, गोटे पैसिव इनकम हमें करि परिबा। धर डाला गाड़ीटा आपण किणुचंती, कोठी भड़ारे लगेले गोटे ड्राइवर रखिले आपण आराम से दि पैसा इनकम करि परिबे। ता सहित पढ़ा खर्च भी जीवो, ता सहित हम व्यापारी भाई मानन को भी निहाती दरकार। तो डाला सेगमेंट रो लोअर जोटा अछि आपणकर प्राइस भितरे केते भितरे आपणकर स्टार्ट करबा? डाला गाड़ी आपण आम पाखरे टाटा एसी गोल्ड, टाटा एसी मेघा 3 लाख टंका रो स्टार्ट पाइ जिवे। 3 लाख टंका रो स्टार्ट से 4,20,000 पर्यंत भी हे गला। तो आपणकर 10 मास रे आरओआई कंप्लीट हे गला। 10 मास रे 30,000 ना हेले तो इनकम हे गला आपणकर मास को 30,000। 10 मास रे आपण गाड़ी फ्री हे गला आपणकर। तो आपण 10 मास कोन वर्षे भितर आपणकर गाड़ी फ्री करे देबे। सब प्रकार ईएमआई ऑप्शन भाई हे परियो, सब गाड़ी आगे ईएमआई ऑप्शन है। जहां मो पाखरे वर्तमान स्टॉक अछि हम सब गाड़ी ऊपर ईएमआई ऑप्शन रहि सके। आउ व्यूअर्स मानन को तरफ रु जदी भाई मु आपन गोटे क्वेश्चन करबी, हमर व्यूअर्स रहउचंदी ओडिसा रो कोन अनुकोन रु भाई आपन हमर व्यूअर्स अछंती। आपन ओडिसा रे जो डिस्ट्रिक्ट भी थांतु, हमें सब डिस्ट्रिक्ट रे रिफाइनेंस अवेलेबल करे सॉल्व। आपनकर प्रॉब्लम सॉल्व। आपनकर कमेंट या पर दबा बंद करंतु। बहुत सारा कमेंट आसला, भाई मु केउंझर रु, भाई मु कलाहांडी रु, फाइनेंस हे परिबो नै, डायरेक्ट पळे आसंतु। सिविल दा भलो थिबा, सिविल दा भलो थिबा, आईटी रिटर्न जदी थिबो बढ़िया कथा। आईटी रिटर्न एते दरकार ही पड़ो, बिना आईटी रिटर्न ने तो आधार पैन ने हमें काम बस बस एई जिंसटा तो जम्मा दरकार नै। तो साधारण डीएल ता थिले टिके भलो, बहुत बढ़िया कथा। डीएल ट्रांसपोर्टेशन डीएल जदी रहउची टिके भलो, रेट ऑफ इंटरेस्ट कम रहे। साधारण लोक जदि आपण जणे कोनोसी आईटी रिटर्न नाही किंबा आपणकर फाइनेंशियली प्रॉब्लम अछि किंबा आपणकर जॉब नाही, तो किछि प्रॉब्लम नाही। आपण आराम से आसी कि ना गोटे ओनर हे कि जाई परिबे डला गाड़ी सेगमेंट रो गाड़ी। तो स्टार्ट कोड करिया भाई वीडियो टी में भी स्टार्ट हमें टाटा में लोअर सेगमेंट रो स्टार्ट करिवा थला। हम टाटा एसी स्टार्ट कर, टाटा एसी पाखुर हमें स्टार्ट करिवा लोअर सेगमेंट रो गाड़ी। एटा लोअर अछि आज्ञा। एटा भाई मानकर प्रथम रु मु देखै दूची, एई गाड़ी टे आपणकर लोअर अछि। टाटा एसी गोल्ड रे अछि, भुवनेश्वर रजिस्ट्रेशन अछि। किंतु एटा भाई देखिबनी स्टार्टिंग रु देखैबा। एटा वीडियो रे आपण बनी रुहंतु, एई गाड़ीटा पाखु गले आपण जानि परिबे, स्किप करंतु नि जमा।
तो आदिमाता मोटर्स तरफ जेना बाबू आमको ना सजेस्ट करेंगे बर्तमान यार प्रथम डील टा बर्तमान आम पाखे अच्छी मैजिक एक्सप्रेस प्रथम अच्छी मैजिक एक्सप्रेस एटा 2021 रो गाड़ी अछि भद्रक रजिस्ट्रेशन रो गाड़ी अछि आज्ञा फास्ट ओनर री भी गाड़ी अछि आज्ञा गाड़ी 10 सीटर अछि 10 सीटर गाड़ी ता माने एई गाड़ी तो भाई बेसी मैक्सिमम यूज हुए आपनकर कॉलेज हॉस्टल पीजी आपनकर नबा आनिया पई स्कूल कमर्शियल व्हीकल टा पूरा मैक्सिमम मल्टीपर्पज रो व्हीकल टा नो की आ पिकनिक फिकनिक पई तो वर्तमान बढ़िया बढ़िया नुआ वर्ष तो आछि आपनकर जदी मैजिक रो एक्सप्रेस मॉडल गोटे अछि देन भाईंकर एई मॉडल ऊपर मो भाई को क्वेश्चन अप करबी या ऊपर भाई केते कोन किलोमीटर ड्रिवेन एच ड्रिवेन 40,000 भलिया हेछि आज्ञा फास्ट ओनर रो गाड़ी अछि भद्रक रजिस्ट्रेशन रो भी गाड़ी अछि 10 सीटर अछि गाड़ी आ भलो अछि गाड़ी 2021 लास्ट 22 रा आज्ञा अछि या ऊपर किछि काम होबो किछि आज्ञा काम किछि काम खाली नेबे चलेबे भाईंग पाखुर आपण जानि परथुबे तांकर कॉन्फिडेंस लेवल जा अछि केवल नेबे चलेबे केवल पेट्रोल भी या ऊपर जदी ना ये डीजल आज्ञा डीजल रे अछि गाड़ी डीजल अछि माइलेज भी भलो अछि आपणकर दरकार थिला आपण तो मते कमेंट करितले हमर नाला तेल दरकार नै नील तेल रो गाड़ी चलिया दरकार तो नील तेल गाड़ी आपण पई भाई नै के आछंती प्राइस कोन केमती रखिचंती सर प्राइस अछि 5,20,000 टका आज्ञा जेतु 10 सीटर अछि दाम ऊंचा अछि कोई रे कहले भाई आपण एटा एटा 2021 लास्ट 22 2021 लास्ट माने 22 रो गाड़ी आपण 2 ईयर रो यूज्ड गाड़ी आपण देखुचंती देन ऑब्वियसली प्राइस रहिबो तापर नेगोशिएशन लो किछ रहि पारिबो हबो तो भाई भाई को पाखरे हबो आपण आसंतु तो वर्तमान सेकंड डील दे हम पाखर अछि भाई ओडी 19 दैट मींस एटा अनुगुल रजिस्ट्रेशन गाड़ी रे ऑलरेडी फास्ट पार्टी इंश्योरेंस आ फिटनेस आ सब हे कि अछि सब पेपर पूरा वर्ष पई फिटनेस ओके आज्ञा आ इंश्योरेंस ओके ओनर्स भी ट्रांसफर भी फ्री रोची इंश्योरेंस फास्ट पार्टी रो भी अछि आज्ञा बुझि पले डाला पूरा मॉडिफाइड हे डाला पूरा तयारी हे कि रेडी हे कि अछि केत फुट रो डाला भाई रहइबो ये 8 फुट रो लंबा रहइबो 4 फुट रो चौड़ा रहइबो आपन को रेट रहइबो 4,20,000 टका 4,20,000 सब इंक्लूडिंग ऑल पेपर पत्र सहित माने रेडी हे कि अछि आज्ञा को ईयर रो गाड़ी कहले भाई एटा 2021 रो गाड़ी अछि एतरे इंश्योरेंस फास्ट पार्टी ऑलरेडी इंक्लूडेड फिटनेस भी रेडी है कि 2 वर्ष पई पॉल्यूशन भी रेडी ओनरशिप भी ट्रांसफर भी फ्री सब प्रकार आपन को पेपर अपडेट मिल पारे या पर जदी सर्विस रिकॉर्ड वगैरह दरकार आपन को अपडेट सर्विस रिकॉर्ड हे कि अछि सब रेडी आ कि नाही भाईंग बकर आपन आसीबे गाड़ी नेबे आ केते कोन डीपी दबा या ऊपर डीपी आपन 80,000 लाख टका धरि चलंतु 80,000 लाख हे जिवो जेति कि डाला सेगमेंट गाड़ी अछि 80,000 लाख टका डीपी धरि चलंतु हे टाटा एसी गोल्ड ऊपर पूजा ऑफर टाटा एसी गोल्ड हो एचटी हो जहां भी हो सब 80,000 लाख दीपावली रो स्टॉक आपण देखुचंती जे दीपावली पूर्वपुर आसी के डील टी आपण क्रैक करचन देन टिके नेगोशिएशन किछि करिबा ऑन टेबल मन खुशी होला बढिया भाईंगो पाखरे नेगोशिएशन हबो पुण गुटे मॉडल आपण पाखरे सेम सर गाड़ी हमर अछि मयूरभंज रो रजिस्ट्रेशन अछि रायरंगपुर मयूरभंज रो गाड़ी BS4 आज्ञा अछि BS4 माने माइलेज बढ़िया दबो माइलेज भलो दबो मेंटेनेंस भलो लोड भी भलो लोड कैपेसिटी भलो सब जिंस आज्ञा भलो आज्ञा आ एथरे गाड़ी रे हमें इंश्योरेंस फिटनेस ओनरशिप ट्रांसफर सब करी 4,20,000 टका हे पारी तो एथरे अल्प किछि नेगोशिएशन हे पारी नेगोशिएशन भी अल्प किछि नेगोशिएशन 4,20,000 परे भी माने भाई को पाखरु मु नेगोशिएशन लो जिंसडा सुनी भारी खुशी लागु अल्प किछि हे पारी कि जेत 24 अछि अल्प किछि पारी बेसी करि परिबि नै क्या तो नेक्स्ट मॉडल हम जिबा या ऊपर पुनी सेम कलर रो पूरा सेम डिजाइन रो गाड़ी आपण देखुचंती सेटा थिला आपणकर डाला जा एटा भी सेही सेम डाला भाई आज्ञा आज्ञा मॉडल तो सेम आ कोन केमती ये अछि सेम सर ए गाडा भुवनेश्वर रजिस्ट्रेशन अछि आज्ञा आ BS6 गाड़ी अछि आपण 4 लाख टका हे परिबा आज्ञा BS4 थिला आपणकर प्रीवियस मॉडल टी एटा आपणकर रहला BS6 रहला तो अपडेट मॉडल टा या पर अछि एटा को ईयर रो कहले भाई आपण एटा 2022 रो आज्ञा 21-22 मैक्सिमम आपण रखुचंती गाड़ी मो सब 20 पर मॉडल रे रखुचंती भाई मानकर बहुत सारा क्वेश्चन रोजी कि डेंटिंग पेंटिंग रो काम करी कि ना हमको दे दोचंती एक्सीडेंटल रो काम रोजी किंतु आदिमाता मोटर्स तरफ रो भाई को पाखरे मु निजे सजेस्ट करबी 20 पर रो गाड़ी पाइले नॉन एक्सीडेंटल रो गाड़ी आपण पाइबे ना एक्सीडेंटल गाड़ी गानी करी कि बिकले कि लाभ नै आज्ञा सेते लॉस ही लॉस से आमे सेते फोकस करनु किछि नै गैरेज वाला को पुछियार नै गैरेज वाला को पुछियार नै हमें कस्टमर को सैटिस्फाइड करले सी नेक्स्ट आ गुटे कस्टमर हमको सजेस्ट करिवे कि हां एई रे हमें गाड़ी आनथि केते रखितले भाई यार प्राइस टा 4 लाख टका हे परिबा आज्ञा
पूरा राउंड फिगर 4 लाख टका ऊपर नहीं कि कमेबार नहीं देखिवा किछि गोटे करबा किछि गोटे प्राइस ऑन टेबल कर दो किछि गोटे हबो आपण पळे आसंतु प्रथमे आदिमाता मोटर्स भाई लोकेशन टा कहि दबा लोकेशन टा आपण पांड्रा छक आ केशुरा कोरडकंटा छक आज्ञा मझिरे रहइबा आज्ञा मझिरे रहइबो आपण केशुरा कोरडकंटा छक रे यूटर्न मार के आगे आसीबो एसे पड़िबो आ स्क्रीन में जो नंबर दिया है सेथिरे आपण हाई कले लोकेशन लाइव लोकेशन ऑटोमेटिकली आपण पठे देबे ओनली व्हाट्सएप रे आपण हाई करबा दरकार आज्ञा दीटा नंबर दिया है हमर आज्ञा बिजनेस प्रोफाइल रो गुटे अकाउंट आपनकर अछि जोटा कि भाई को खाली हाई करंतु आ गाड़ी रो लोकेशन कैटलॉग भी सेतरे भी मिल जिबा निहाती कैटलॉग भी मिल जो तापर भी भाई को मेंशन करंतु एई गाड़ीटा पई आपनकर इंक्वायरी अछि जदि पारिबे स्क्रीनशॉट टे पठांतु भाई आपनकर डिटेल्स पूरा दे देबे तो टाटा एसी रो बहुत सारा मॉडल आपन देखले वर्तमान आपन पई मु सजेस्ट करी देख परते कवर हेकिना अछि आपनकर भाई जो एटा को मॉडिफाई करी ना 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 एटा टाटा एसएसटी कंटेनर आरसी रे भी कंटेनर आज्ञा बुझी पाइले ने आज्ञा जेमति कि आपण फ्लिपकार्ट हो अमेज़न हो डिलीवरी मान बिस्केट कंपनी हो से मान को ए गाड़ी है दरकार कवर गाड़ी जेमति गुड्स रा तांको उदान हवा दरकार आ या ऊपर डालाटा केते फुट रही ये डाला अछि आज्ञा 8 फुट लंबा अछि उच्चता भी 8 फुट अछि 8 रे 8 अछि आ एटा एसएचटी कंटेनर अछि हाईटेक गाड़ी अछि कंटेनर मॉडल रो गाड़ी अछि आज्ञा तो या ऊपर फाइनेंस पत्र कोन हे परिबो ना आ पर आज्ञा फाइनेंस पत्र आज्ञा आराम से हे जाई परिबो किछ असुविधा नै फाइनेंस हबार आज्ञा आराम से जियो से लाख टका डीपीबी डाउन पेमेंट धर के चलन तो आराम से जियो को रजिस्ट्रेशन अछि भाई एटा अनुगुल रजिस्ट्रेशन अछि आ गाड़ी भलो आज्ञा भी अछि आ कंटेनर भी साइज आ गाड़ी फिटनेस इंश्योरेंस सब अप टू डेट करके सेतिर किछ असुविधा सब प्रकार अपडेट आपण पाई परिबे वर्तमान या ऊपर केते कोन रखिसंती आपण प्राइस टा कहली गाड़ी आज्ञा रेट अछि 4,50,000 टका आज्ञा आ ऑन टेबल आसले जहा बसी के नेगोशिएशन हबो भाईंगा पाखरे ऑब्वियसली आ किछ नेगोशिएशन निहाती वर्तमान पूरा नुवा दीटा आपन पाखरे अछि जोटा कि 2023 मसिया गाड़ी 23 रो माने गोटे वर्ष रो गाड़ी किछि हेनी कहय गले चले तो ये तो पूरा डिमांडिंग गाड़ी वर्तमान इंट्रा वर्तमान चली गोटे होची V30 आ गोटे आपन पाखरे V50 अछि तो जो मॉडल रो गाड़ी आपन कर इनक्वायरी अछि डायरेक्ट आदिमाता मोटर्स आसिकना जना आपन डायरेक्ट मीट करि परिबे वर्तमान ये अछि भुवनेश्वर रजिस्ट्रेशन सहित इंटीरियर बहुत बढ़िया कंडीशन रो अछि डल्ला कथा जदी कहबी तन भाई डल्ला कोन केमती लेंथ रे अछि डल्ला आज्ञा 10 फुट लेंथ अछि विड्थ से 4 फुट आज्ञा किछि तो मॉडिफाई नै कंपनी ही सेया दोछि आज्ञा आपन पाखरे पूरा नुवा पूरा ब्रांड न्यू गाड़ी आपन पाखरे इंट्रेटी भाई प्रोवाइड कर देचंती जोटा कि होछि V30 रो मॉडल कलर भी बढ़िया टेक्सचर रे अछि आपनकर भाई या ऊपर हे परियो फाइनेंस सर आप रही जीव या ऊपर हे परियो सब गाड़ी ऊपर आपनकर फाइनेंस ऊपर पाखा 5 लाख टका पर्यंत फाइनेंस हे आज्ञा 5 लाख वाला फाइनेंस हे परियो केते कोन रखछथि भाई ये गाड़ी रो दाम अछि 6,80,000 टका 5 लाख वाला आपन फाइनेंस पाइ जेते निहाती 6,80,000 रो 2 लाख भीतर डाउन पेमेंट देबे तो जते अधिक डाउन पेमेंट देबे आपन भाई इंटरेस्ट रेट सेते कम पड़ियो आ भलो भी जल्दी भी आपन सोची पारि कि ना गाड़ी निजर ओन करि परियो वर्तमान ये व्हाइट कलर V50 मॉडल अछि तार ऊपर मॉडल टा भाई एटा अछि तो ये कोन केमती अछि ये पिकअप सेगमेंट को पूरा हां ये पिकअप सेगमेंट को पळौछि आर डाला 10 फुट लंबा अछि टायर भी ऊंचा भी अछि आज्ञा आ 2023 मसियर भी गाड़ी आज्ञा 2000 भाई तो पूरा सब नुवा गाड़ी भाईंग पाखरे आपन किछि आवश्यकता नाही आपन काई पुराना गाड़ी सेटू एक्सीडेंटल गाड़ी कोडी गाड़ी पलटी हे जाइतिबो डल्ला भांगी जाइतिबो किछि दरकार नाही पूरा डायरेक्ट गाड़ी आपन पिकअप सेगमेंट भितरे पूरा बढ़िया मॉडल रो गाड़ी व्हाइट कलर डाला केते फुट अछि भाई डाला लंबा 10 फुट अछि आज्ञा 10 फुट आज्ञा जे प्रस्त विड्थ टा अछि के 5 फुट आज्ञा 5 फुट पूरा रेडी तो पूरा आपनकर शोरूम रे जेमिति कंडीशन लो गाड़ी आपन देखुचंती सेमिति कंडीशन लो गाड़ी आपन पूरा नुवा पाई परिबे एटा आपनकर कटक रजिस्ट्रेशन सहित अछि जदि आपन ई गाड़ी टी पूरा इनक्वायरी अछि तनि या ऊपर केते कोन भाई दबा रेट आज्ञा 7,20,000 अछि आपन से 2 लाख टका डाउन पेमेंट धरि छडथान 1,70,000 रू 2 लाख टका आपन गाड़ी रे जत्ति के सारा गाड़ी देखले आपन सब आस्किंग प्राइस ऊपर हमें कथा हेछु तापर जदि नेगोशिएशन दरकार ऑन टेबल किछि हे आसिला पर हे परियो फोन ले किछि हे परियो ने आपन आसंतु आसिला पर ना कथा हबा नेक्स्ट भाई कोन देखियो आपनकर हम पाखरे प्राइवेट गाड़ी भी अछि प्राइवेट गाड़ी छोटो परिवार पे जाय मल्टी पर्पस यूज रे आपन को घर रो कोनोसी यूज पई के ऑल्टो मॉडल रो गाड़ी उठे दरकार थिला वो आपन कमर्शियल भी यूज करबे प्राइवेट भी यूज करबे बेसी तो ओला ऊपर चालू मॉडल भी चले तो याको कोन केंती भाई करेबा सर 2,30,000 टका रेट रखि छै ना आप फाइनेंस भी हे परियो रिफाइनेंस भी ये ऊपर भी फाइनेंस हे परियो आपण आदिमाता मोटर्स रे वैरायटी प्रकार गाड़ी देखिबे एठी देखछन तो एठी उठे एटा लास्ट को अछि स्किप करंतुनी तापर एटा हमें देखिबा मैजिक एक्सप्रेस
सेम सेटा देखले 10 सीटर आज्ञा एटा 8 सीटर अछि एटा 8 सीटर करि परिया ना 10 हां ना ना 10 तो करि परिया आराम से किंतु ऑन पेपर 8 सीटर आज्ञा ऑन पेपर 8 सीटर अछि गाडीटी रो बढ़िया लुक अछि भाई एक्सीडेंटल अछि की गाडी नाइ नाइ एक्सीडेंटल किछ नै एक्सीडेंटल तो भाई के पाखरे पाइबेनी आ आपण अप्रोक्स गोटे वर्ष रु 2 वर्ष रो गाडी आपण पाउचंती नुवा गाडी पूरा कस्टमर गाडी भी आज्ञा अछि କିଛି असुविधा नै आ आपणकर जदी गाडी रो टायर कथा कहबी देन 90% टायर आपण आग चक आ पछ चक पाखा पाखी 80% पाई जिवे इंटीरियर बहुत भलो कंडीशन ले अछि या भाई काम कोन हबो सर काम किछ नै आज्ञा नेकी चलेबे आराम से किछ काम नै मन खुशी करिया पई जदी आपण मोबिल ब्रेक चेंज करि परबी काम आगे मेजर किछ आज्ञा नै गाड़ी तो सेफ्टी ऊपर टाटा रो बहुत बढ़िया कंडीशन ला गाड़ी एटा डिमांड गाड़ी थिला केते रखछन भाई को 4,20,000 रे दे दिबे आज्ञा 4,20,000 अच्छी किंतु भाईंकर हबो किछ उडे बुझले आसिला परे कोन ये भाई ये तो आपण मोस्ट डिमांडिंग गाड़ी अछि स्विफ्ट डिजायर अछि बस बस एई गाड़ी तो वर्तमान मार्केट नउ जे 5 सीटर होमली पर्पस रे गाड़ी दरकार आपनकर सब प्रकार मेंटेनेंस आपनकर मारुति सुजुकी रे सब भलो फीचर सहित ए गाड़ी टे आपण कंसीडर करि परिबे एटा अछि आपनकर भुवनेश्वर रजिस्ट्रेशन सहित आउ प्राइवेट नंबर प्लेट रे अछि आपण चाहिले भी कमर्शियल करि कि को ओला ऊपर लगै परिबे डिजायर भला गाड़ी आपण पाखरे भाई प्रोवाइड करि दिचंती केते कोन भाई या पूरे आस्किंग रखिचंती मु आस्किंग रखिछि सेही 4,20,000 बळे बाबूजी 4,00,000 रे छाड़ देई गेले 20,000 कमी होला भाई उनका पाखरे 20,000 इंस्टेंट कमी होला जदी सब्सक्राइब न करि आछन से 20,000 प्लस देकिन एठु जिबे मु आपन गारंटी दोछि तो भाई या ऊपर फाइनेंस हे परिबो हां फाइनेंस हे जाय परिबो फाइनेंस हे जो या ऊपर किछ काम होबो ना किछ काम नै किछ काम ना आराम से निचो भाई पूरा मेंटेन करि ना गाड़ी रखिछन तापर भी आपन टेस्ट ड्राइव नेला परे कि मैकेनिक नै के आछन आपन जहा को भी नै के आछन बैंक पकर से सपोर्ट मिली परिबो आगे आगे किछ ना आसी आराम से देखि जहा को देखिया देखि भल लागिल नै कि जिवे आगे ता ऊपर जदी भुवनेश्वर केवल भुवनेश्वर ऊपर आपनकर इंस्पेक्शन टीम दरकार देन मो तरफ रु आपनको इंस्पेक्शन टीम मो तरफ रु आपनको सजेस्ट करि परिबे किछि चार्जेस रहिबो आपनकर बट आपनको पूरा 100% डिटेल्स ना 2 आवर्स भीतर प्रोवाइड करि ना आसी परिबे जदी आपनको दरकार देन मो नंबर रे आपन कॉल करि परिबे जोटा कि आपनकर चैनल कांटेक्ट नंबर तो बर्तन भाई टाटा एटा सबुठ हम शोरूम रे सबुठ लो प्राइस रे आज्ञा लो प्राइस रे अछि मात्र 1,80,000 1,80,000 बाइक प्राइस रे आज्ञा बाइक प्राइस रे आपण कार नै कि जाउचंती 5 सीटर कार पिकनिक टाइम आसीला बुझी परछंती भाई पिकनिक टाइम आसीला दीपावली टाइम भी अछि माने गाड़ी आपण ऑन रोड रे धूली धुआ किछि किबा वर्षा किछि टेंशन नै आपण 5 सीटर गाड़ी बाप मां को धरि के आराम से कोठी के ना बुलीबा को आराम से जाई परिबे आ केते कोन ले दे दो भाई एटा देखिबा आपरे ओटे कोन कर दो आज्ञा अच्छी टेबल ऊपर आसंतु टेबल ऊपर आसंतु आपनको पई आपनको फ्लेक्सिबल रे जहा ही परिबा हमें करै कि दबा वर्तमान गाड़ी रो जति कि आपण देखिले सब मॉडल रो गाड़ी आपण तो मैक्सिमम डॉलर सेगमेंट रो होमली प्रपोज गाड़ी आपण सब देखिले जे कोनोसी गाड़ी रो आपण इंक्वायरी रहउची सेही गाड़ी रो स्क्रीनशॉट नियंतु भाई को नंबर रे फॉरवर्ड करंतु भाई आपनको बेटर डिटेल्स ना देई परिबे काहे ना सब गाड़ी रो डिटेल्स प्रॉपर्ली दबा वीडियो रे लेंथी हे जिबा आपण स्किप कर दोचंती आपण जानि पारनांती तो या ऊपर भाई कोन केमती रहइबा टिके कहलो ये 22 फुट रो डाला अछि आज्ञा ये हमर बोथ ओडिशा और नेशनल परमिट रे गाड़ी आज्ञा चलई परिबे आज्ञा आ गाड़ी सब वर्षक रो अछि 2023 रो रजिस्ट्रेशन गाड़ी अछि आज्ञा आ सब 10.5 टन रो पासिंग आज्ञा अछि 10.5 टन रो पासिंग आपण बोथ ट्रांसपोर्टेशन हो सीमेंट रे हो सब थरे आज्ञा लगे ऑल इंडिया परमिट आ गाड़ी रो वैल्यूएशन बर्तन 20 लाख अछि आज्ञा किंतु मु दोउची आपन 16,50,000 विथ इंश्योरेंस 3 लाख रो गाड़ी आपन को पूरा अपडेट पेपर सहित सब इंश्योरेंस करी कि ना देबे एटा तो यूज हेनी भाई टायर ना किछि आज्ञा यूज हेनी पूरा नुआ आज्ञा अछि आज्ञा पूरा भुवनेश्वर रजिस्ट्रेशन गाड़ी अछि OD02CE नंबर रजिस्ट्रेशन अछि आज्ञा आ बढ़िया नंबर भी आज्ञा अछि 5727 चॉइसेबल नंबर आपण पाई पारलेनी आ कोन अछि आ गाड़ी रो तो किछि उठे कोठी किछि काम करिवार नाही भाई दीटा स्टॉक आज्ञा अछि सेम मॉडल दीटा स्टॉक आज्ञा सेम मॉडल लो दीटा स्टॉक आज्ञा सेम मॉडल लो दीटा स्टॉक आपण पाकर फर्स्ट कम फर्स्ट सब जोटा चाहिए सेटा नहीं सेम पैसा सेम ना 20,000 डिस्काउंट करबी 20,000 एडरे 20,000 टन डिस्काउंट होला 1630 रे आगे दे परबे 1630 रे एटा आपण दे परबे एटा 1650 रे 1650 रे आगे पूरा दीदीटा गाड़ी आपण देखिबो ते पूरा सेम माने भाई
କଣ କେମିତି ସେମ୍ କେମିତି ରଖିଲେ ଭ୍ୟାଲୁଏସନ ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରିଲିନି। ମାନେ ଭ୍ୟାଲୁଏସନ ଏଜ୍ ସେମ୍ ଅଛି, ଏଜ୍ ସେମ୍ ସବୁ ସେମ୍ ଅଛି, ସବୁ ସେମ୍ ସେଇଟା ଅଛି। ମତେ 20,000 ଟଙ୍କା କମ କିଣା ପଡିଥିଲା, ସେଥିପାଇଁ ମୁଁ କଷ୍ଟମର ସେ ବେନିଫିଟ ଦେଇଦେବି। ଭାଇଙ୍କର ଅନେଷ୍ଟି ଲେବୁଲ ଟା ଦେଖି ପାରୁଥିବେ ଆପଣ, ଯାହା କମ ରେ ବି ପାଇଛନ୍ତି ସେଟା ଆପଣଙ୍କୁ ଜଣେଇ ଦଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଏଇଟା ଫ୍ୟାମିଲି 20,000 ମେମ୍ବର। 20,000 ଅଧିକା କିଣା ଆମ ପଡିଛି, ଚ୍ୟାନେଲରେ ଅଧିକା ନେବେ। ପୁରା ଗାଡିରେ ଆପଣ ପୁରା ସବୁ ଡିଟେଲ୍ସ ନା ଜାଣିନେଲେ। ଏଠୁ ବି ଦେଖି ଦିଅନ୍ତୁ କେମିତି ଅଛି, ଇଏ ବି ସାମ୍ନାରେ ଦେଖି ଦିଅନ୍ତୁ କେମିତି ଅଛି। ଏଇଟା ରହିଲା ଭାଇଙ୍କ ଗାଡି, ଆଉ ଏଇପଟେ ରହିଲା ମୋ ସେଇଟା ବି ଗାଡି, ସେଇ ଭାଇଙ୍କ ଗାଡି ଆଜ୍ଞା। ଏଇପଟେ ରହିଲା ମୋ ଗାଡି, ସେଇପଟେ ରହିଲା ଭାଇଙ୍କ ଗାଡି। ବହୁତ ସାରା ଷ୍ଟକ୍ ଭିତରେ ପୁଣି ନେକ୍ସଟ ଅପଡେଟ ଟି ଆପଣଙ୍କର ପଳେଇ ଆସିବ 15 ଡେଜ ପରେ ଭାଇଙ୍କ ପାଖରେ ଯେତେବେଳେ ନୂଆ ଷ୍ଟକ୍ ଆସିବ ଆମେ ଆସିକି ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଅପଡେଟ ଦେଖାହବ। ଦୀପାବଳି ପାଇଁ କି ଆପଣଙ୍କୁ ଆଦିମାତା ମୋଟର୍ସ ତରଫରୁ ହାର୍ଦ୍ଦିକ ଅଭିନନ୍ଦନ। ଦୀପାବଳି ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ହଉ। ଆଜ୍ଞା, ଆଉ ଦେଖି ଯାଇକି ଟିକେ ବାଣ ଦେଖି ଯାଇ ବାଣ ଫୁଟାନ୍ତୁ। ଦୀପାବଳି ଗୋଟେ ବଢିଆ ଗାଡିଟା ନିଅନ୍ତୁ, ବଢିଆ ଇନକମ ବି କରିପାରିବେ ଆପଣ। ଆଉ ବାଣ ଫାଣ ନ ଫୁଟାନ୍ତୁ, ଗଛ ଲଗାନ୍ତୁ, ବହୁତ ବେଟର ହବ। ସେମିତି କୁହନ୍ତୁନି, ପୁଣି ଜଙ୍ଗଲ ହେଇଯିବ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ, ପୁଣି ଦେଖା ହବ ନେକ୍ସଟ ଅପଡେଟ ରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।